ई 2 टका के भोला, ई 2 टका के भोला चलल ठाकुर के मुकाबला करे के लेल। ओकरा पता नहीं छे, शायद हम ओकरा सन सन कतेक आदमी के अपना दरबार में हत्या करवा के पाछा में खैद करके गरवा देने छिए। मुनीम जी। जी मालिक। आओ। जी मालिक। कनी हमरा 2 गिलास से ज्यादा पियो। जी मालिक। अहाँके बुझल अछि ने? हाँ मालिक। जे जहिया अपना दरबार में हत्या होइ छै तहिया ठाकुर सूर्य नारायण सिंह कनी ज्यादा पिए छै। जी मालिक। आ हमरो पियाओ आ अहूँ पियो। लियो मालिक लाओ। अपने। मालिक के पैक से नहीं भेल, एक बेर और लियो मालिक। लाओ बनाओ। आ अहूँ पियो। पियो मुनीम जी, आइ मालिक। देर सब माफ अछि। जी मालिक। No, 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 no. Thakur तो गयो, संग संग मुंशी भी गयो। मालिक, मालिक। मुनीम जी। गांव में देखलहुं एकटा लड़का के सूट बूट जूता मोजा लगा के घूम रहल छल। मालिक। मुनीम जी। जी मालिक। की सुना रहल छी हमरा अहाँ? अंगनू मंगनू के साथ मिलिया। जी मालिक। आ जाओ ओकरा पकड़ के लाओ। अंगनू मंगनू। जी आयो। ओकरा एतेक हिम्मत जे आज तक ठाकुर सूर्य नारायण के सामने कोई शर्ट पैंट आ जूता मोजा पहिर के नहीं आयल। और ई केकर बेटा है? जाओ ओकरा पकड़ के लाओ आ उल्टा बान बांध के एक मार मारू जे आय के बाद फिर एहि गाम में क्यों शर्ट पैंट पहिर के आ जूता मोजा पहिर के नहीं आवे। जी मालिक। जाओ जल्दी पकड़ के लाओ ओकरा। जी हुजूर। चल तो गांव में देखे छियै केकर लड़का है, चलो। केकरा एतेक हिम्मत भऽ गेल जे हमरा गाम में शर्ट पैंट आ जूता मोजा पहिर के टहलत, वो ठाकुर सूर्य नारायण सिंह के सामने में? देखे छियै के ई? तो जेना भोला के बेटा लगैया विकास। भोला के बेटा है। ओ विकास, इम्हर आबा। हाँ काका कहियो गोर लगै छी। बेटा, की केना हाल ठीक चाल छी। बौआ? ठीक छी, ठीक छी। खुश रह, खुश रह। पढ़ाई लिखाई ठीक ठाक हाँ, चलै छै? बहुत बढ़िया चलै छै पढ़ाई लिखाई। हाँ, तऽ की कथी के तैयारी करै छै लाग? कलेक्टर के एक परीक्षा देलियै या रिजल्ट निकले वाला छै। अच्छा, बहुत तोरे पर तऽ पूरा ग्रामीण के नाच छै बुआ। अखन बेरोजगार छियै बैसल। तऽ हमर विचार बेरोजगार छै बैठल, चल ठाकुर ठाकुर जी लग बहुते काम रहै छै, तऽ ताबे 2 महीना टाइम छै तऽ कुछ ने कुछ काम कऽ लेतऽ ओतऽ। किया बेरोजगार? कऽ लेबै काका, अगर भेटतै तऽ काज कऽ लेबै। हँ तऽ ठाकुर जी लग चलै छी। हँ ओतऽ हुनका कहबै जे पढ़ल लिखल छै, हुनका तऽ पढ़ल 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 लिखल के काम सेहो होइत रहै छै, बहुत रंग जी के काम जी छै। कऽ लेबै काका, कऽ हाँ। लेबै, कऽ लेबै। अभी तऽ मानि लिअ जे अहाँ इम्तिहाने देलियै या 2 महीना 3 महीना टाइम लगतै हाँ, हाँ, चिट्ठी आबऽ दू मे। महीना में आबि जेतै रिजल्ट। हाँ। तब तक अपना बैसल भरोसा की है ने जे एकदम रिजल्ट हाँ, बढ़िया हाँ, होतै? हाँ, पास कऽ जेबै। चलब, ऊपर वाला के मर्जी छै। एहि गाँव में कलेक्टर बनि कऽ एबै। ठीक छै, ठीक छै बुआ, इएह सब तोरे पर तऽ खुशी छै। समाज पूरा के गाँव के। सेवा करबै। हाँ, हुजूर। चलो देखे छियै गाम में के सूट बूट पहिर के आयल छै। चलू देखे छियै। आरो इएह लड़का सूट बूट पहिरने रहो। अंगनू मंगनू। हाँ हुजूर। लगे है हमरा इएह लड़का छौ। हमरो बुझा रहल है सब। आ, चल तऽ। काका ई सब की बजै छै यौ? बौआ, तोर की नाम छौ तोहर? विकास हमर नाम है। विकास नाम हाँ, छौ। भोला के बेटा छियै। अच्छा, अरे भोला के लड़का छौ। हाँ, हम ही पढ़ै लिखै छियै, कलेक्ट्री के परीक्षा देलियै या। अच्छा, बड़ सुंदर। कहलियौ पढ़ल लिखल के बड़ काज रहै छै। जे चल ने दरबार में। कोनो काज देबै? हाँ हाँ। तऽ कऽ लेबै। चलू। चलू, चलियो। चलू काका, देखै छियै कोनो काज छै तऽ कऽ लेबै। बौआ विकास हो। हाँ। चल न ठाकुरे साहब ला लगा देबऽ नौकरी, एहन नौकरी लगा देबऽ तोरो जिंदगी कटि जेतऽ। तऽ हम पढ़ाई लिखाई छोड़ि देबै यौ। हाँ हाँ, चल न ठाकुरे साहब ला तोरा लगा दै छियऽ, कोनो पढ़े के काज नहि छै। ठीक छै, कऽ लेबै। ठीक है, चल। टकरा एतेक हिम्मत है जे ठाकुर सूर्य नारायण सिंह के गांव में चप्पल जूता शर्ट पैंट पहिर के घूमत और हीरो कोनी करत। मुनीम जी के आ दुनू लठैत के बजेली, ओकरा पकड़ के ला आ पकड़ के ओकरा बांध के आ एक मार मारे के है जे फेर एक गांव में दोबारा कोई चप्पल जूता शर्ट पैंट पहिर के एक गांव में दोबारा चहलकदमी आ हीरो परी नहीं करत। जी मालिक, आबि गेल यह लड़का अछि मालिक। आओ मुनीम जी आओ। यह लड़का अछि मालिक, सूट बूट और कुर्ता पहन के। अच्छा। साला गांव में घूम रहल अछि और देखा रहल अछि हम बड़का सूट बूट पहनल छी। यह अछि? यह अछि मालिक। जे गांव में शर्ट पैंट जूता पहन के हीरोपनी करिए? जी मालिक। आयो एतेक हिम्मत एकरा? जी मालिक। जे ठाकुर सूर्य नारायण सिंह के गांव में चप्पल जूता मोजा पहन के घूम रहा है। एकटा काम करू। जी मालिक। मुनीम जी। जी मालिक। अंगनू मंगनू के कहियो एकर जूता उतरबाओ आ शर्ट खोलबाओ। जी मालिक। पेंट तो उतारबे नहीं, क्या कि इहो अपने तौहीन है, पेंट उतारबे तो इज्जत के सवाल है ना। जी मालिक। ताहि दुआरे पेंटे उतारियो, शर्ट खोलबाओ आ जूता खोलबाओ आ खाली पैरे विदा करू एकरा। ए मंगनू। जी हुजूर। निकाल तेरा जूता। निकालो। निकाल जूता निकाल। की अन्याय कऽ रहल छियै मालिक? तऽ पढ़ल लिखल के बेइज्जती कऽ रहल छियै मालिक। बेइज्जती करै छै हम? तोरा बुझल छौ ने, तोरे जाइत बोलबा आयल रहे ग्रामीण के संग आ हमरा साथ बदतमीजी केने रहे, ओकर की नतीजा भेलै से पता हो? ताहि दुआरे मुंह बंद कऽ के राख। मुनीम जी। जी मालिक। समझा दियौ ओकरा। बौआ बेसी मालिक ल फरफरो नहीं, नहीं तो नरैची पकड़ के आ दाबि देतौ। हाँ जो निकल। अच्छा कहाँ आबै छथि सिफारिश करे। मालिक। हाँ। एकरा की करिए? एकरा तो चप्पल जूता खोलवा देलिए ना? जी मालिक। कपड़ा तो उतरवाइए देलिए। जी मालिक। आब एकरा समझा दियो जे फेर दोबारा ई हरकत नहीं करे गाम में आ वापस भेज दियो ओकरा। बौआ आय के बाद जूता पेंट शर्ट पहन के नहीं घूमिया गाम में, नहीं तो मालिक नरैठी पकड़ के तोरो दाबि देता। जा जा जा। मुनीम जी। जी मालिक। आज फेर एकटा खुशी के माहौल भेल दरबार। जी मालिक। आयल छल शर्ट पैंट जूता मोजा पहन के, आब विदा के लिए नंगटे। जी मालिक, ये तो खुशी के दिन है मालिक। तो जाओ ये बात पर आप एकटा नर्तकी के बजाओ। जी मालिक। आ दरबार में आइ नाच गान हुआ दियो आ सब आदमी आइ मस्ती मजा करो। जी मालिक। जाओ। आ ठीक छै हमर मालिक। छोटका भाय जे हरदम फिराके में घुरैत रहिया। जी मालिक। ओकरो बजेने आब संगे, ओकरो कभी सामने में नाचत हुए। ठीक छै मालिक। जाओ। मालिक के आगा ठुमका लगायल जाय। अच्छा मुनीम जी। जी मालिक। यह नाचे वाले कहला। जी मालिक। ठीक है। ठीक है मालिक। प्रोग्राम शुरू करो। मालिक अहाँ के हम भाई साहब के बजेने आबै छी, उ तो एक नंबर के पियक्कर अछि मालिक, ओकरा हम बजेने आबै छी मालिक। आजा परदेसी बालम हो हो, आजा परदेसी बालम छोड़ के तू दिल्ली देवरा तोरी दिल्ली। आहो छोड़ के तू आजा दिल्ली, देवरा तोरी दिल्ली। अरे आजा घरे छोड़ के तू दिल्ली, छोड़ दिल्ली। आजा घरे छोड़ के तू दिल्ली, नाच। तोरे द्वारा आजा परदेसी बालम, आजा परदेसी बालम। हाँ मुनीम जी। जी मालिक। अरे बढ़िया से बजाओ यार। जी मालिक। बढ़िया से बजाओ। घर यही है क्या? हाँ सर, यही बोला घर है। तो चलिए देखते हैं। ठाकुर सूर्यनारायण सिंह का घर यही है। देखिए तो इस पर कितना एफआईआर है। 16 केस है। चल के देखा जाए। हाँ सर, की काम छे बाजियो? ठाकुर सूर्यनारायण सिंह है क्या? हाँ है ना। उनसे मिलना है। ठीक है, जाइए। या हम चाहते चलो, लेकिन मुनीम जी। जी मालिक। बड नीक नर्तकी करलो। जी मालिक। ठाकुर सूर्यनारायण जी, आप ही हैं ठाकुर सूर्यनारायण सिंह? जी हाँ। आप पर 16 केस है। अच्छा। आप पे वारंट है। हम जिला प्रशासन है। वारंट लग आयल छै, हाँ? जी, हम डीएम है, डीएम। जी। देखिए तो इस पर कितना वारंट है। 16 केस है। इसमें कौन कौन केस दफा में लगल है? सूर्यनारायण सिंह जी। जी। आप पे 16 केस है। 16 केस? जी, आप 16 बहुत केस। अत्याचार किए हैं गांव में, समाज में। अच्छा। देखिए तो कितना केस है। और भोला जी के हत्या के लिए। अच्छा कलेक्टर साहब। भोला जी, भोला जी तो मेरे पिताजी हैं। अच्छा, वही सूर्यनारायण सिंह है जो मुझे भी नंगा करके यहाँ से भेजा था। अच्छा कलेक्टर साहब, आज पहले इनकी एक बात सभी- दे दियो। मुझे दारू पिला रहे हैं आप? अरे सबटा चले जे। चलिए पहले ना, दारू तो वहाँ पिलाएंगे जहाँ मंजरा कार्यक्रम होगा और राजमंजरी होगी। अच्छा, आप नहीं पिएगा तो कोई बात चलिए, इनको नहीं। अरेस्ट कीजिए। हमको पहले दारू पीने दीजिए। और ये ब्योरा भी है यहाँ, देखिए, इसको भी अरेस्ट कीजिए। गए साले, सबको कागज पुर्जा लेकर। हमको अरेस्ट करेगा तुम? साला मेरा मालिक सबको जमीन का पुर्जा लेकर साला इतराता था, थाने ले गया साले को। हम तो खुशी से मजा मारेंगे, हम तो बैठते हैं। गए साले, अब तो झूले ना तो झूले पर। साला बड़ी राय छल बोले लगला सार के पकड़ के बड़ी राय छल सार। जल्दी ले चलिए। सूर्य नारायण ठाकुर, देख कोरा कहने रही हूँ आप जे तू अन्याय पर भरे भर गेला। पूरा अन्याय के लिए तू आई केहन मोल लागि रहल छौ। मालिक भेला, धिक्कार छौ तोरा ई मालिक के पर जे ई संपत्ति रह के तोरा की भऽ गेलौ। सूर्य नारायण ठाकुर, याद कर ई दिन के तू।